अरे बहिन चलू त ओ त कक सुरेश के लेको कथि भेल एना नहीं, एना नहीं ठीक होय वाला है। दम धरो, हम जाइ छी बाबा के बजा के। रुकू ना भाई, बाबा के बजा के आना दिया। वो ना नहीं सुनते कुबरी बुढ़िया। हम नहीं जाने चले से कुबरी बुढ़िया के तो माने जाने छी। हमरा तो कह दो तोरा बेटा के जान मान दे, हमर कोख से रह गेला। जे जलेबे से तोरा पूरा कऽ देबू हम। खाली तो हमर काम करैत रह, काम करैत रह। तोरा हम अपना साथ में रखबो, अपना साथ में। हम अपना ला से तोरा दूर कहियो नहीं जाए देबो, कहियो नहीं। बाबा, बाबा चंदाल बाबा, कनी जे है से कनी चल हमरा घर पर, हमरा घर पर चल, गोर लगे छै बाबा। आनंद की भेलो? हमर घर वाली के कुबरी बुढ़िया कथी ने कह देलके हन। कुबरी बुढ़िया हमरा घर पर एल, हम गेलिए नून आने ला, तबे में जैसे कुबरी बुढ़िया घर में पैस गेले। आ ई मौगी के दिमाग कता है, खाए ला देलके या बुढ़िया के, आ उल्टे जे है से ओकरा पेट और होसैत देलके। ये कुबरी बुढ़िया हमरा रास्ता में रहलिए मिलल, एकरा सावधान हम कह देलिए, कहलके नहीं नहीं हम कुछो नहीं करै छी आइ काल्हि आब। बाबा वे हाथ हर बीरो करने है, कनी चल बाबा। चल चल, पूरा गांव में हर बीरो उठे ने है। चल ना, अभी हम एकरा दिखा दै छियै। चल चल बाबा, चल। चल कनी। गे my गे, गे my गे, कतन डरले my के बौगा करै छै दोची, my के बौगा से के पठै दे। हामी हो झाला, हामी हो झाला बाबाजी ला त हमरा ठीक क दे। कथि करत तो, कथि करले तो? कोन बाबाजी कछु करले तो हमरा कुछ बिगाड़ आई धोचे। तोरा नहीं छोड़बो, नहीं तोरा छोड़बो, अरे तोरा बच्चा के नहीं छोड़बो। दुनु के मम्मी मम्मी के बच्चा के कथि बिगाड़ ले भाई? कथि बिगाड़ बीस के काल सी धोची तो नहीं छोड़बो तोरा, आ नहीं छोड़बो। कत छोड्दैन, कत छोड्दैन का धोची बेट के बेटी नि त बेटमा डाहिनी तर कत छोड्दैन, कत छोड्दैन का धोची, कत छोड्दैन धोची, छोड्दैन। डराइ छ हमरा से, डराइ छ हमरा से। धोची। अरे बाबा जाओ, अरे ए कुबरी वाली बुढ़िया, अगर नहीं छोड़ो बाबा तोरा हम सावधान के फिर आबि गेलै अंगना में। सुन, के आइले हम अंगना में? के आइले? ए बाबा, ओकरा नहीं छोड़ो, नहीं तो मारि देबै। हां अच्छा ठीक, हमरा बतिया दे। हां ए पहले कहियो हमरा तोरा रास्ता में कथी समझेने रहली वा से बाबा चंडाल दराज में इलाका में कुछ नहीं तो कह सके छे, कुछ नहीं। कैला तू एना के रहल छे, कैला एना के रहल छे? बोल कैला ना करै छै? हमरा एगो के बलि चाही, एगो के खबै तो भी हम हका हक के डाइन बन। बलि चाही तोरा? घिसिएबो, घिसिएबो। रुक जो, my गे, रुक जो। My गे, तोरा बल्ली चाही त साँझ के खैले तो 10 दुआर तोरा घुमेलियो, 10 दुआर। से के त हम छोड़बे नहीं करिए। हाँ आ दोसर लोग के है हमर? त तू एकर बलि खा। हाँ। तोरा ठीक कर, नहीं तो तोरा पागल बना देबो, पागल बना देबो। नहीं ठीक करबै त नहीं करबै। नहीं करबे? नहीं करबै त नहीं। नचा देबो, नचा देबो। बाबा 4 लाठी हम मारबे अखन ओकरा। खाली हमरा बाबा, हमरा घर वाली के कहियो ठीक कर ला, आ देखियो सौसे अंगना घिसिएबे झोटा पर के। की बुझा पर है ओकरा? हैं ई कथी? तू हमरा झटा पकड़ के मारबी? बहुत पता तोरा पता नहीं छै कुबरी वाली बुढ़िया से कते डाइनी से। हैं तो चल ठीक कर। तो नहीं ठीक करबे तोहर जे मरल हो जकरा तो खैने छी, ई आके ठीक कर दो। चल ठीक कर, ठीक कर जल्दी। कह दै छियै, जल्दी कर। कह दै छियै बहुत पता के ठीक। जल्दी ठीक कर। तोरा बुझा पर हो आई गिर के, ठीक कर जल्दी। My गे my, नहीं गे my गे। हम कौन जाम, हम कौन जाम? खाली कलकत्ता वाली हमार बच्चा न जाए खाली। ठीक बात है। जो ठीक हो गेलै। आराम। जो ठीक हो गेलै। धोची, धोची। हाय कत्ता चल ले कत्ता, ई बल्ली लाला के कथी करै छी, कथी करै छी? मार देबो तोरा। हमरा देने भिले तऽ सोचि अरे लियै। देख ले। सोचि लियै। एकरा लऽ के चलै छियै। एकरा लऽ जाओ। जो तो जो गाँव से बाहर कऽ दियौ बाबा, एकरा लऽ जाओ, गाँव से बाहर कऽ दियौ। नहि तऽ हम जे देखबै कहियो तऽ हम मारि देबै बुढ़िया के। अच्छा ठीक है, तो सब निश्चिंत रह। हाँ। बुढ़िया के अभी हम मुंह घोल के पिया के गांव से इलाका से बाहर कर दै ठीक छै बाबा, लऽ जा, लऽ जा। इलाका से, इलाका से। कतऽ बुद्धि रहैया, कतऽ रहैया? आँय, डाइन जोगिन के अहाँ कहै छौ खाय पियै लए दैया, आँय, जे कहियो हित नहि भऽ सकै है तकरा। आँय, हम नहि जानै छलियै से एते मानदान वाला पुतहु पुतहु कऽ के बजै छलै तऽ माया लगै अरे छलै, डाइन जोगिन बूढ़ ओहिना पुरान हित छलै प्रेम जोड़ने एतऽ। रहै छै, ओकरा हम कहै सबसँ छलियै, बचि के बूढ़ रहै के रहै पुरान छै। बेचारी दऽ दै छी खाय लए की जेतै। चुप, आ हम मुँह बंद नहि- करू। डाइन जोगिन एना हित प्रेम जोड़ने रहै छै। जाउ जाउ, घरमे आराम करू, जाउ। आओर अहाँ सब देख लेलियै, देख लेलियै रे, डाइन जोगिन जे रहत से एकदम प्यार से बाजत, हित प्रेम जोड़ने रहत, आ तरे तरे जे है से खंजर भोंकैत रहत। ताहि दुआरे एहन एहन इंसानसँ बचिके रहब। अखनियो गाँव समाजमे एहन एहन एगो दूगो औरत महिला सब इंसान सब होइ छै जेकि बुरा चाहैत रहत, ककरो नीक देखै लए नहि चाहत। ताहि दुआरे एहन इंसानसँ बचिके रहब। ई वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कऽ देबै, साथमे शेयर दबाके करब। आओर हमरा सबके एक्टिंग केहन लगैए सेहो बताउ।